पप्पो जे छै ने बाथरूम नहि बनबै है। हमरा नैहरा में देखलियै कुछो के दिक्कत भेल। नहि, अहाँके तऽ एकदम फैसिलिटी नीक यऽ। आह आह आह, अरे माँ गै माय, गै माय, बहुत तेज हमरा एकदम से पेट अथी हड़बड़ मचेने यऽ। कतऽ बैठब नहि बैठब हमरा कुछ समझमे नहि आबै छै। ओहि दिना जे अयलहुँ रहए झड़ा फिरै ये लए, बौआ। छौड़ा मुनसा सब देख लेलक रह, लाजे हम 1 घंटा नहि ये उठलहुँ। दाइ। आँय? ये हमरो बहुते जोर पेट दर्द करे लागल। हँ। हँ। गै माय, चलू ने तऽ। आह। भौजी, बात तोरी भला, अहाँ की खा लेलियै एते महकै छै? हमर महकल? आ दूर, अहाँके तऽ महकबे काल। की कहै छी, गैस बनि जाइ छै। अपना भौजीके एहे ला कहै छै, कम तेल मसाला धऽ कऽ बनाउ भौजी मीट मछली। नहि, धोछीके जनमल एखै एते तऽ धऽ देत। गे माय, गे माय, गे माय, गे। बाप रे, अहाँ तऽ यार घिना घिना कऽ मारले छी हमरा। माय गे माय। भौजी। की? चलू ने, चलू ने ओकरा। हमरा बर्दाश्त से बाहर भऽ रहल यऽ। चलू ने ओहि धान लागैया में। कि पानि चलू। ठेमे न भऽ जाय पर। हँ, जल्दी चलू ने धान में, धान में, धान में। भौजी, हाँ, ये। आब हमरा से बर्दाश्त नहीं यऽ। हे, अरे बाप रे, बिरार खेत में जल्दी चलू। चलू ने यार। आब लागैया कपड़े में भऽ जायत। अरे बाप रे, बाप रे, बाप रे, बाप रे। आह। बाप रे, बाप रे। भौजी, ले बैठू, बैठू। अहाँके तऽ शर्मो लाज नहि होइया कनको। गे माय, गे माय, गे माय, गे। वाह, ए हमरे लग। आह। भाग तोरी भला। भौजी। आय। हमरा पेट गड़बड़ भऽ गेलै तऽ अहूँके हमर साथ साथ भऽ गेल। अहाँ वाला लक्षण लागि गेल जानू ये। है, अहाँके नैहरामे ने हमरा लागैया कि डलडामे खाना बनबैया। नहि, नहि, एते नहि। पेट कहियो खराब नहि होइ रहै। से सब नहि कहियौ अहाँके। अरे बाबू। एतनो जे अगर रुकतू अन्ना माथा पैंट में हो जायत हो अहाँके। जेतै, हो जेतै। हम तऽ कनि बर्दाश्त ई करे वाला साफ छी। सुथरा जगह में बैठ गेलू, बढ़िया यऽ। लेकिन अहाँ नहि बर्दाश्त करे वाला छी। अरे बाप रे। आह। आह। बाप रे बाप, अहाँ तऽ आगुए में बैठ गेलियै, हमरा चैन से हमरा झरो नहि फिरै लए दै छियै। लिअ। आब कनि मन हल्का भेल दाइये। जे कहियो अहाँ वाला बड्ड महकै है ये। आह, गै मैया, गे मैया, दैया गे दैया, आय एहन की चीज खिया देलकै से हमरा पेटमे हड़बड़ हड़बड़ करैया? आय, एते पेट खराब भऽ गेलैया, धुर जाउ। खेत में दवाई देलियै तैयो बज्जर परुआ के घास नहीं गललै, कुछ कुछ घास रहिए गेलै खेत में। आँय, कहलियै जनो सबके जे एक रत्ती जाके एखन कमा दिहो, तऽ एको गो नहि सुनै छै। बाप रे बाप, अखन जे मौगी सबके भाव बढ़ल छै से नहि जाय। आँय, आब साँझके हम की कमेबै? छोड़ि दै छियै, काल्हि भिनसरे अयबै आ कमा देबै। देखिए के छियै हमरा बिरार खेतमे बिरार उखाड़ैत? देखिए तऽ, हे हे, क्या बिरार उखाड़ै छौ? हे हे, बाप रे, ए घिना कऽ धऽ देलियै अहाँ। भौजी ये। बोलू ने। दैया के दैया। हँ। नहि बर्दाश्त भेलै तऽ एहि खेतमे झड़ा फिर देली। हँ। छियाही से हगाई बेशर्मी से बेलहाजी से आ गे गे बापा खे छलौ। देखो देखो, एक एक चोट जे हेक देलकै हन दुनू से। बाप रे बाप, अगर तोरा गान में 16 आँख फूट जेतौ, अगर बाबा सिर उखाड़ जेतौ, गारि अगर किया दै सांप छियै? काट लेतौ। हाय, गारि हाय, हाय। तो गोर लगियो गे। गारि किया अगर दै धोतिया छियै? गोर लगियो गे। हाँ? आय, तोरा से के खेचलो जे हेक ये सुनू देलियौ ने, अहाँके अहाँके जे जोर से लागि जायत हाँ। तऽ अहाँ कहीं पर हकि देबै। हाँ। समझ गेलियै? ठुसबे नहि करै छियै जे कहाँ हगि देबै। हाँ। खाइ छियै जाइत कऽ, हगै छियै नहि, दाबि कऽ। अहाँके पिछुआरा हाँ। सियल यऽ, अहाँ नहि सियल फिरै यऽ। छियै तोरा झड़ा। बाप के सुइया कोरमे डोरा हगै लऽ कऽ छौ। सियल। आगे तोरे नाना दादा के कोरमे हगै लए जाइ छियौ जे तू हमरा खेतमे हगै लए आ एलै? तोरा नाना दादा के कोर में हकि देलियै हो कि खेत में हगलियै? जे तू हमरा खेतमे किया तऽ हगली? खेत में ने हगलियै, हगली गे ओकरा धोतिया? बाप के कोर में हगलियै, खानदान के कोर में हगलियै। तोरा लग धोतिया जनमल छौ अपने गे। धोतिया अपने जरल रहै जे शौचालय हगिया नहि ने बना देलू, देलकौ। तऽ कुछो साफ हगबी? नहि करलू। किया हगबी हमरा गे खेतमे? भऽ गेल झाँट दबो देखता झाँट देखता छौया के फल अरे के साथ बरनास बड़ी आबै छियो बाप पर पंचायती बैठबै ले पंचायती आबै बैठबै। छियो तू हमरा ए तऽ दू गो लोक अहाँके थूक धऽ देत कहै छी। जवान परेशर में छलै तब ने हाकि देलकै आन हग हगनी के ला रहबी जे ककरो खेत में हग तू सत बारती तू सत बारती तू सत बारती सत बारती चुप अगर छिटिया चुप छियलिया कहाँ ए, चुप हो जा। निर्जनिया कहाँ ए, देखबै। निर्जनिया के देखता एतनी एतनी हाक नहि देली कि निर्जनिया कथी हगिए हगबै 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 देख देख देखा अरे कथी के लड़ाई भेल है कहना कि हग जा, जा, है। धोचिया धोच गे रावण असवार भेल हौ भूत असवार भेल हौ चुड़ैल असवार भेल हौ धोची तोरा बाप ई त खेत में हगलियो तोरा बाप के करेजी में हगबो तोरा बाप के मुँह तोरा में दादा के मुँह में हगबो। हगबो तोरा कुल खानदान के मुँह में हगबो हे भगवान। धोची हैं झगड़ा लड़ाई कर छी अहाँ सब के हैं? बाप रे रुक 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 की भेल हे देखियो हे देखियो धोचिया जनमल दुनू हगल के पूरे बात देखियौ त हैं? धो दियौ ई दुनू धान के हगल खेत में एना क के हेक देलकै जेना बुझा कि पेट खराब भऽ गेलै दुनू मोगिया के बौआ हैं? चार लोहा के थूक धऽ दियौ मोगी सही दुनू में के कहै छौ पेट खराब रहे तैं से हैं? त आर पूरा अनसमार भऽ जगह गेलै। नहि भेटलो कर केकरो धान के खेत में आके हेक देली तू बाप सब। रे, भोग बौआ, अहाँ के तऽ झाड़ा लागल छै तऽ काबू में रहै छी हाँ, तहाँ से काबू कखनो में कहाँ पर छरछरा दी अरे तऽ हम सब तऽ मर्द पुरुष छियै तऽ कतौ बैठ जेबै लेकिन अहाँ तऽ जनाना एने छियै सुनू ने बौआ, एने अहाँ सबके तऽ घरे में हगे के चाही केला बाहर अबै छियै नहीं बौआ अगर ई धोचिया सबके जे घर में संग्राही धैने रहै तऽ ई हगबे केलक तऽ बीच में हगि दितै ओ कात में हगि दितै कम से कम ओहि बीच के जड़ि में तऽ नहि जेतै रहे हगै लए आब जड़ि काल्हि में केना कहाँ? बीच उखड़बै केना ओ धान बीच रोपेतै में लोग देखतियै ने ओहि से कनी और कर के झड़ा फिरलू अरे तऽ आइए। और घरे में अहाँ छलो केना सबके हगि कनिको इज्जत प्रतिष्ठा नाम के चीज नहीं है हैं? आइए देखे में तऽ जेना लगै छी कि बड़ घर के बहू आ बड़ घर के बेटी हैं मेकअप केने छी एकदम हीरोइन के तरह आ तब लोटा लऽ के चलि आबै छी कन खेती पथारी में हो गेला कनिको लाज शर्मा अहाँ सबके नहीं होइया आइए बौआ हैं? है ना सुनू घर वाला के जे कहबै घर में एकटा शौचालय बना देला तऽ से नहीं है ओहो हो अहाँ बनैले छियै तऽ बनेने छियै की एगो ने दू दूटा बनेने छियै कैला के बड़ाई करै छी हाय हगतै ने अनकरा खेत में अपना बाथरूम में चिपरी चौक पर रखने हेतै धोचिया सब बर्तन धो के किचन बनेने हेतै अनकरा बारी में ते हो गेलै आ बाथरूम रहतियै तऽ अहीं के इसारला खेत में तू हो गेल बाथरूम नहीं बनेने हेतै गे धोचिया। 12000 रुपया दोसर के शौचालय 12,000 बने, 10 करोड़ में हो गेलै। छत पर लगा देने गे हेतै। धोचिया आइ तारीख से हम देख लेबो केकरो खेत में तोरा हगत तऽ देख लिए टीक पकड़ के लिख सुन लेबो अगे हम आइ तक दोसरा के खेत छोड़ के अपना खेत में कहियो मुतबो नहीं कलिए हां तऽ वएह अरे सोचही छोड़ू। आइ तक तोरा नहीं तो कोनो पकड़ के हमरा है। घर देलके हन लेकिन तोरे अहाँ किसान सबके करके सोचे हन। विचारे के चाही हैं? बुझे वो धोची कहे है है, जे साफ अपन रहू। खेत छोड़ के दोसर के खेत में हगत चलू ना। हगत ने एकरो खेत में हम हग देलिए मेरा वाला खेत में नहीं हगै छियै धोचिया के बात देने समझे के कोशिश करू ना अहाँ सब किया नहीं समझै छियै दिया दुआ अरे दिया अहाँ दुआ सब थूक लेडीज अहें के भेलियै थूक कन। दऽ दी दिन समय खराब है कन चोर उचक्का सब लफुआ उचक्का सब बौआइत रहैए कहीं अनहोनी भऽ जाय अहाँ दुनू गोटा के साथे एतने ने साँप बिच्छू सब बौआइत रहे कहीं साँप उप काटि लिया कैसे तो साफ या? जगह में बैठलू भेने डस लेते रह दुनू घर में शौचालय भेने बनतै से दुनू ने के डस साफ लेते जगह रह। तोरे ना कि यहाँ सांप डस लेतौ तोरे काट लेतौ ए चुपू ना हाँ तऽ वही तऽ हम भैया के कहने छियै बाथरूम बनबै लए लेकिन भैया के बनेबे कहै न छै, करे शौचालय घर में बनाना बहुत जरूरी है ताकि घर के इज्जत घरे में रहत बाहर में जे जाइ छै नीलाम करे ला देखबे ला जाइ छियै आँय काल्हि के डेट में कोनो छोरा जे अहाँके हाथ पकड़ लेत तऽ बड मार मारे ओकरा घर वाला के अहाँके मारत ससुर मारत सब मारत आ लेकिन अपने इज्जत अपने बाहर में नीलाम करे ला जाइ छियै चल लोटा लऽ के डिब्बा लऽ के बैठ जाइ ई छियै दू रंग के बात बोल कथी सही कही कुछ न चल चल जाओ जाओ बढ़िया तो घर के तऽ खायब ई जान खोल के बहु तऽ खायब बेटी के सबके सब दिन शौचालय बना तब की बनेने छल कि दू दू टा अहे सब बाप रे बाप। खेती पथारी पंचायत करे आयल हन। पूरा घिना देलियै रहै के छेड़ छेड़ भऽ गेलै। पंचायत करे आयल हन। आइ लाज छै बाप मौगी रे क्या करत मौगिया के लाज छै अरे पति तऽ है कन बौआ ओ तऽ बीच में अहाँ चलि एलियै ते अहाँके इज्जत राखि लेलहुँ नहि तऽ धोछिया के तऽ नरेटी में हाथ धऽ कऽ अखनी हम घीच दितियै रहे अरे की करबै जकरा पास जितने दिमाग रहै तेतने ने काज करे हे हमहूँ आयल छलै कनि इधर महींस खुटर नहि छियै तऽ महींस लै लए एलियै देखलियै कि कथी के हल्ला गुल्ला होइ है कन तऽ हम दौड़ दौड़लियै कहीं ये ककरो बौआ से मारि हमहूँ पीट तऽ ओहि नहि होइ। खेत में खर बिछै छलियै एलियै देखै लए देखलियै खर तऽ बिछऽ लागलियै आ देखलियै मारि खर जन सबके कहलियै अहाँ भैयाके कि जखन कहबै जे कमा देतै उएह उठलियै कहलियै कि आब साँझ पड़त कऽ की बिछबै जाइ छी घरे बर्तन कुर्तन धोइए लए आइए आ हम कहियै कि गे दाइ जा के हमरा खेत में बिरार उखाड़ै छै आ लग में एली तऽ देखली धोचिया सबके सब कटौनी सबके टसी फुटा भोगन फुटा बाबा सिर धरे हमरा खेत में हेक देलकै बाप रे बाप छोड़ू की करबै जोर से लागल होते प्रेशर में होते तें दुआरे हेक दे छोड़ू हटब बारिश उरिश से चलू आब अहाँ कहै छियै तऽ गायरो नहि देबै चलू छोड़ू नहि तऽ छिट्टा में के उरेह कऽ गरियतियै रे आब ओकरा शर्म लगतै तऽ घर में शौचालय बनेतै, नहि तऽ ओनाहिते बाहर में बौआइत रहतै। चलू। ए, हम तऽ आब जाहि दिन अपना आरी धूरी पर पकड़ि लेबै धोचिया सबके, तऽ पटकि कऽ झाड़ि कऽ हगा देबै।